हम कामेश्वर चौधरी, भारतीय रेल सेवासँ निवृत्त और उद्योग विभागमे मेक इन इंडिया प्रोग्रामके मोनिटर करै छी और मिथिलाञ्चलसँ जुड़ल छी। मिथिलाञ्चल जतेक संस्था छथि, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास जतऽ छथि सबठाम हम जुड़ल छी और कोशिश रहैए मिथिलाञ्चलक जे कोनो समस्या होइ या मैथिली भाषाके जे प्रमोशनके लेल काज होइ तकरा लेल काज करी और सबके प्रमोट कऽ सकी। आइ जे चन्द्रमोहन जीके जन्म दिवसके ऊपरमे जे तत्वावधानमे जे ई प्रोग्राम भेल है, एहिसँ काफी सुन्दर प्रोग्राम छल और काफी उत्साहपूर्ण छल। पूरा दिल्ली और NCR के मिथिलाञ्चलके व्यक्ति सबके जोड़ि देलहुँ अपने और खास कऽ मैथिली भाषा, मैथिल समुदाय और मिथिलाञ्चलके सँ कनेक्टेड जतेक प्रवासी लोकनि छथि तिनका लेल जे अपने काज कऽ रहल छी, ई सराहनीय छै। और तऽ एहिपर अपने जे पत्रकारिता निकालि पत्र निकालि रहल छी, पत्र पत्रकारिता, तकरा सङ्ग फिल्मके जे अभियान छै तकरा लेल हमर बहुत बहुत शुभकामना। कियाकि हमरा लेल मिथिलाञ्चलमे हमरा सबके बहुत कम फिल्म बनल, एकटा ममता गाबय गीतके बाद नीक फिल्म एखनो तक नहि आबि रहल है, जकर कि बहुत आवश्यकता छै। तऽ हम चाहब जे अहाँ सब बढ़िआँसँ बढ़िआँ काज करी। मिथिला मीडिया बहुत उत्कृष्ट काज कऽ के अपना अपना मैथिल समुदायके लेल आगाँ बढ़बैके लेल भाषा और साहित्यके प्रमोशन करी और सबके एक साथ सङ्ग जोड़ि समाजके एक सङ्ग जोड़ि सकी। धन्यवाद।